नमस्कार। आइ हमरा लेल बड़ा सौभाग्य आ सम्मानक विषय अइ जे भारतीय एकता मंच द्वारा आयोजित ई अंतर्राष्ट्रीय विद्यापति समारोह के अवसर पर हमरा आमंत्रित कयल गेल। एहि लेल हम आयोजक गण के हार्दिक धन्यवाद एवं आभार प्रकट करै छी। एकरा संग संग आइ के युग में विश्वव्यापी मैथिल समुदाय के मिथिला कल्चरल सोसाइटी के तरफ से और हमर व्यक्तिगत अभिनंदन एवं स्वागत। ई बड़ा महत्वपूर्ण विषय पर हमरा किछु विचार प्रकट करऽ लए कहल गेल, जाहिमे दूटा प्रमुख विषय छै। पहिल छै जे प्रवासी मैथिल जे छी, खास कऽ जे विदेशमे रहै छथि, ओ अपन संस्कृति बचबऽ लए की कऽ रहल छथि या की प्रयास कऽ रहल छथि। एहि सम्बन्धमे गप करऽमे हम एक मिनट अपनेके समय लेब मिथिला कल्चरल सोसाइटीके केना आरम्भ भेलै ताहि विषयमे कहब। हमसभ एहिठाम छी तऽ 25-30 सालसँ, लेकिन 2008 मे हमसभ 7-8 मैथिल परिवार एकठाम बैस कऽ गपशप करैत रही। ओहिमे ई एलै जे हमसभ तऽ मिथिलाक भूमि पर जन्म लेलहुँ तऽ मैथिल छी हे, मैथिले जीव आ मैथिले मरब। लेकिन जे अगिला पीढ़ी छै, जे बहुत छोट अवस्थामे एहिठाम आबि गेल मिथिला या अपन भारतवर्ष छोड़ि कऽ, एकरा अलावा एहन बालक जे एहिठाम जन्म लेने छथि, एहिठाम पालन पोषण भेल छनि, ओ केना बुझता जे ओ मैथिल छथि, मिथिला हुनकर पूर्वजके भूमि रहल छनि आ ओहि मिथिलाके संस्कृति की छै। हम अहाँ सब गोटे जनै छी मिथिलाके इतिहास बहुत गरिमापूर्ण छै और आब बीच के किछु अवधिमे एकर ह्रास भेलै, लेकिन धीरे धीरे आब फेर मैथिल सब नहि केवल मिथिलामे आ बिहार या भारतवर्षमे, समस्त विश्वमे फैल रहल छथि आ अपन कार्यकलापसँ एकरा एकटा पहचान दऽ रहल छथिन। जे काज हमसभ सोचलहुँ जे केलासँ एहि दिशामे लाभ हेतै, ताहिमे मुख्य रहए जे बच्चा सबके मैथिली भाषासँ अवगत करायल जाय, ओकर संस्कृतिके सम्बन्धमे मिथिलाक खान पान, मिथिलाक पहनावा, मिथिलाक संगीत, मिथिलाक कला, मिथिलाक रीति रिवाज और सब मिला जुला कऽ जकरा एक शब्दमे अपने हेरिटेज कहबै ताहिसँ अवगत करायल जाय। शुरूमे तऽ जे हमर सबके वार्षिक मिलन होइ छलै ताहिमे हमसब वाद विवाद, वार्ता, पावर पॉइंट प्रेजेंटेशन ई सब करै छलहुँ हेँ, जकर मुख्य विषय रहै छलैए जेना मैथिल विवाह पद्धति, उपनयन संस्कार, मैथिल कला, मधुबनी पेंटिंग, मैथिल संगीत आ एहि चीज पर विशेष ध्यान देल गेलै जे बच्चा सब मैथिली बाजब आ पढ़ब सीखत, कियाकि हमर सबके विचार रहए जे कोनो संस्कृतिके जे स्तंभ होइ छै, जे जड़ि होइ छै, से भाषा होइ छै। जब भाषा छोड़ि देब तऽ संस्कृतिके विलुप्त होबऽमे समय नहि लगै छै। आब ईश्वरक आशीर्वादसँ ई संस्था धीरे धीरे बढ़ि गेलैए आ जेना जेना हमसब ई अनुभव केलियै जे सोशल मीडिया आइके युवा पीढ़ीके जीवनमे बहुत पैघ स्थान राखऽ लगलै, हमसब इहो निश्चय केलहुँ जे हुनका तक पहुँचऽके सबसँ सरल आ प्रभावी तरीका सोशल मीडिये हैत, तऽ ओकरा द्वारा सेहो हुनका तक हमसब पहुँचलहुँ आ ओकर नतीजा बहुत नीक भेलै। अपने सबमे से बहुत लोक हमर सबके वेबसाइट देखने हैत, फेसबुक पेज देखने हैत, जाहिमे तरह तरहके कार्यक्रम होइ छै आ ओहि कार्यक्रममे यूके मे रहऽवला धियापुताके योगदान बहुत महत्वपूर्ण छल आ ओ देख कऽ हमरा अपनो नहि विश्वास होइए जे एहिठामके जन्म लेल पढ़ल लिखल पैघ भेल बालक बालिका सब एतेक नीक मैथिल संस्कृतिसँ सम्बद्ध कार्यक्रम दऽ सकैए। एहिमे जेना अपने सब देखने हेबै, जहाँ तक प्रश्न उठै छै जे हमसब की कऽ रहल छी, तऽ हम सैद्धांतिक बात नहि कहब। जे कऽ रहल छी, जे अपने देख सकै छी, ओतबे गप करब। फेसबुक पेज पर देखबै जे मैथिल पहनावा तऽ छैहे सबके, जे पहिर कऽ अपन अबैए, मैथिली केना बजैए सेहो अपने सब देखने हेबै। ठीक छै, शुद्ध मैथिली जे हमर सबके पिता पितामह बजैत रहत, ओ ओकर उच्चारण भले नहि होइ, लेकिन जे अपने एहि परिप्रेक्ष्यमे देखबै जे एहिठाम रहि कऽ जे 24 घंटामे सँ 23.5 घंटा अंग्रेजी बाजऽ पड़ै छै, तखनो ओ बच्चा मैथिली बाजि रहल है, से बहुत पैघ बात। एहिमे हमर सलाह है जे कोनो भाषा जे होइ छै तऽ हमसब मातृभाषा कहै छियै, पितृभाषा कतहु नहि कहै छै, मदर टंग कहै छै, फादर टंग कतहु नहि कहै छै। तऽ एहिमे परिवारमे जे बच्चाक माता छथिन तिनकर बहुत पैघ योगदान छै। ओ जे भाषा बजथिन, ओ जे भाषामे बच्चासँ बात संवाद करथिन, बच्चा ओ बहुत जल्दी सीख जाइ छै। आ ओकरे नतीजा छै कि बच्चा सब अहू देशमे रहि कऽ मैथिली बाजि रहल। मिथिलाक लिपि मिथिलाक्षरमे अपने सबके आश्चर्य हैत जे हमर सबके जे 40-50 टा सदस्य छथि ताहिमे 2 दर्जनसँ बेसी मिथिलाक्षरमे पारंगत छथि, आ ओ कोनो मिथिलासँ सीख कऽ नहि अयला, एहि देशमे अयलाक बाद मिथिलाक्षर सिखलनि आ ओहिमे प्रवीण भेला। आब ओ मिथिलाके लिपिके शिक्षक सेहो छथि। सांस्कृतिक मामलामे अपने देखने हेबै भनसाघर जे हमर सबके फेसबुक पेज पर अइ, से पूरा के पूरा मैथिल खान पान पर छै। पर्व त्योहार जतेक हमर सबके होइए, दशहरा, दिवाली, होली आ छठि तऽ आब पूरा भारतवर्षमे मनायल जाइ छै, लेकिन जे मैथिल पर्व छै, जे मैथिल रीति रिवाजक अंग छै, वट सावित्री भेल, मधुश्रावणी भेल, एकटा पर्व जकरा बारेमे हम कहक चाहब जे भ्रातृद्वितीया, जे कि एक भाय बहिनके सम्बन्धक परिचायक रहे, से धीरे धीरे बम्बई या बॉलीवुड के चक्करमे गौण होबऽ लगलै। ओकर प्रतीक आब राखी भऽ गेलैए, रक्षाबंधन भऽ गेलैए। हमरा एहिपर बड़ा आश्चर्य आ कनिक दुख होइए जे रक्षाबंधन तऽ बहुत महत्वपूर्ण पर्व छै, लेकिन कोनो इतिहास एकर साक्षी नहि छै जे ओ एकटा भाई बहिनके सम्बन्धक परिचायक छै। भाई बहिनके पर्व तऽ भ्रातृद्वितीया छै, तऽ हमसब ओकरो एहिठामके फेसबुक पर स्थान देलियै कि लोक कमसँ कम एहि बातके जानै। एहि तरहसँ हमसब हमर सबके जे सदस्य छथि ताहिमे सँ एकटा सदस्य एक साल जतेक न्यू ईयर नववर्षके कार्ड रहै से अपनेसँ मिथिला पेंटिंग कऽ कऽ बनेलनि, हमसब ओकरे किनलहुँ आ अपन जतेक अंग्रेज मित्र रहै कि परिवार रहै वएह कार्डके उपयोग केलहुँ। बड़ा छोट चीज छै, लेकिन जब देखल जाय तऽ एकर उद्देश्य आ प्रयास बहुत महान छै। हमसब बहुत छोट संस्था छी, बहुत तऽ किछु नहि कऽ सकै छी, लेकिन जे किछु कऽ सकलहुँ हेँ से एहि दिशामे अइ आ करैत रहब। दोसर विषय रहै जे मिथिलाक प्रगति आ उत्थान लए की कयल जा सकै छै, केना कयल जाय। ओहि सन्दर्भमे किछु गप तऽ हम कहब जे सैद्धांतिक छै, जेकि सब गोटे जनै छै जे कोनो समाज कोनो समुदाय के प्रगति करऽ लए, ऊपर उठाबऽ लए किछु मूलभूत सिद्धांत होइ छै। कोनो चीज के करऽ से पहिने तीन जे कि भविष्य के योजना बनेनाइ भेल, ओहिसँ पहिने बड़ा आवश्यक छै कि अपन इतिहास आ अपन वर्तमान के पहिने देख लेल जाय। ओहिमे मैथिली शरण गुप्त के दू पंक्ति हमरा बहुत प्रभावित करैया, जे ओ भारत भारती में कहने छथिन, हम कौन थे, क्या हो गए और क्या होंगे अभी, आओ विचारें आज मिलकर यह समस्या हम सभी। तऽ वएह आइ हम करऽ जा रहल छी। पहिल कदम होइ छै कि हम कौन थे। सब जनै छी जे मिथिलाक इतिहास बहुत पैघ रहलैए। आधुनिक इतिहास जे लेबै, पहिने तऽ वैदिक कालसँ सेहो मिथिलाके सम्बन्ध लोक जोड़ै छथि। ई जे ईसा बादके जे ईस्वी सब छै ताहिमे शुरूमे चालुक्य वंशके राज रहै, फेर बीचमे मुगल भेलै, फेर अंग्रेज अयला। मुगल साम्राज्य कालसँ जे पहिल मैथिल राजा भेला श्री महेश ठाकुर 1578 में, तिनकर राजवंश चललनि। फेर ओ बीचमे कनि गड़बड़ा गेलै। आधुनिक कालमे आयब जे पिछला करीब 150 सालके इतिहास छै, ओहूमे दरभंगा राजके भूमिका बहुत महत्वपूर्ण रहलनि। आ ई शुरू भेलै महाराज लक्ष्मीश्वर सिंहसँ, जे बहुत लोकके नहि बुझल हेतनि जे सन 1880 में जहन इंडियन नेशनल कांग्रेस के स्थापना भेल, ओकर पहिल पैट्रन रहथि। 1888 में जहन अंग्रेज सब कांग्रेस लए इलाहाबाद में जगह कोनो नहि दैत रहनि, तऽ ओ एकटा लाउथर कैसल खरीद कऽ दऽ देलखिन 60 एकड़ के, एहिमे ई कांग्रेस आयत। आ हुनकर व्यक्तिगत संपत्ति रहनि तऽ अंग्रेज सब किछु नहि कऽ सकल। तकरा बाद हुनकर अनुज रामेश्वर सिंह ओ शिक्षाक दिशामे बहुत काज केलनि। बनारस हिंदू यूनिवर्सिटी में सबसँ बेसी करीब करीब 50% आर्थिक योगदान दरभंगा महाराज के रहनि। अहिना पटना यूनिवर्सिटी, कलकत्ता यूनिवर्सिटी में देलनि। हम जाहि दिन पटना मेडिकल कॉलेज में प्रवेश लेबऽ गेल रही तऽ ओकर प्राचार्य के कार्यालय में जे बोर्ड लागल रहै ताहिमे जे जे दान देने रहथिन तिनकर नाम रहनि। ततेक नीक लागल देख कऽ जे पहिल नाम महाराज दरभंगा के रहल, कियाकि सबसँ बेसी दान राशि हुनके रहल। ओ सब उद्योगों के बढ़ावा देलनि। ओहूमे अपने के एकटा तथ्य हम बता दै छी जे टाटा स्टील जहन बनलै तऽ पूरा भारतवर्ष में individual share holder, highest share holder महाराज दरभंगा रहथि। आ एहि लेल देलखिन जे ओ कारखाना बिहार में बने। ओतबे नहि, जमशेद जी टाटा जे गाम में जन्म लेने रहथि, जे सरावली छै गुजरात में, ताहिठाम एकटा दरभंगा मिल्स के स्थापना केलनि। मिथिला में Indian Nation, Ashok paper mill, अनेको चीनी के कारखाना पटना में इंडियन नेशन बनेलनि। ई सब तऽ हुनकर भेलनि कार्यकलाप। किंतु स्वतंत्रता के बाद हम नहि कहि सकै छी किया, मुख्यतः राजनीतिक कारण रहल हेतै, मिथिलाक भूमि के प्रगति ओहि हिसाबसँ नहि भऽ सकलै जाहि हिसाबसँ ओकरा होबक चाहै छलै। संभवतः राजनीतिमे हमसब ओतेक आगाँ नहि बढ़ि सकलहुँ, या जब बढ़लहुँ तऽ मिथिला लेल ओतेक ओहि युगके राजनीतिज्ञ सब नहि कऽ सकलै। खैर, जे भेल से भेल। हमरा सबके आब विचार करऽके कि आब की भऽ सकैए। कोनो समाज समुदायके उत्थानमे 3-4 टा मूल स्तंभ होइ छै, जेना शिक्षा, स्वास्थ्य, सुरक्षा जकरा लॉ एंड ऑर्डर कहबै, आ तकरा बाद इंफ्रास्ट्रक्चर जाहिमे रोड, रेल, हवाई जहाज माने यातायात के संसाधन होबक चाही। जाबे ओ नहि हेतै ताबे ओ बिहार राज्य या भारतवर्ष या विश्व के मेन स्ट्रीम से नहि जुड़ि सकत आ ओकर प्रगति नहि भऽ सकतै। दुर्भाग्यवश जेना हम कहलहुँ जे दरभंगा महाराज शिक्षा में बहुत कार्य केलनि, अनुदान देलखिन, लेकिन मिथिला में कोनो महाविद्यालय या विश्वविद्यालय के स्थापना नहि केलनि, नहि भेलै। मधुबनीमे रामकृष्ण पूर्वे महाविद्यालय खुलल, वाटसन स्कूल खुलल, लेकिन रामेश्वर हाई स्कूल 1931 में खुलल, जहन कि वाटसन स्कूल 1901 में खुलि गेल। ई पता नहि किया शिक्षा मिथिला के भीतर शिक्षा पिछड़ि गेलै। हमर सबके पूर्वज महाविद्वान रहथि, महामहोपाध्याय रहथि, लेकिन हुनकर शिक्षा मुख्यतः संस्कृत, धार्मिक आ वैदिक रहनि। जहन युग परिवर्तन भेलै तऽ ओ अंग्रेजी शिक्षामे हमसब पाछाँ पड़ि गेलहुँ। आब धीरे धीरे बढ़ि रहल छी आ बढ़लहुँ हेँ, तऽ एहिसँ बेसी प्रमाण नीक की हैत जे आइ दक्षिण भारतमे बेंगलोरमे विद्यापति पर्व समारोह एहि लेल भऽ रहल है जे बेंगलोरमे ओतेक मैथिल समुदाय भऽ गेलैए। ई हमरा हिसाबसँ बहुत पैघ चीज छै। जँ देखबै किया भेलैए तऽ एहि लेल जे मिथिलाक युवा पीढ़ी पढ़ि लिख कऽ अपना आपके क्वालिफाई कऽ कऽ ओहिठाम अपन जीविका लेलक है, नीक पद पर अइ, आर्थिक रूपसँ सम्पन्न अइ, तऽ अपन संस्कृतिके बारेमे सेहो सोचि रहल है। तऽ ओकर उत्थान लए ई सब चीज जे छै, जेना शिक्षा भेलै, स्वास्थ्य भेलै, इंफ्रास्ट्रक्चर भेलै, एहिमे से तऽ 14 आना कार्य सरकारके छै। हमसब व्यक्तिगत स्तर पर ई सब नहि कऽ सकै छी। लेकिन हमर इहो एकटा बड़ा बहुत पैघ विश्वास एहि चीजमे अइ जे सब चीज अनके पर छोड़लासँ नहि होइ छै, सरकारे भरोसे बैसलासँ नहि होइ छै। अपना सोचक चाही जे हम की कऽ सकै छी आ ओ करक चाही। जेना ठीक छै, सड़क तऽ सरकार बनौतै, स्वास्थ्य अस्पतालो सरकार बनौतै, लेकिन जे हमरा अपना मोनमे अबैया, जँ कहियो अवसर भेटत, सहयोग भेटत तऽ हम करब। एकटा छोट मोट स्वास्थ्य केंद्र तऽ हम अपन गामोमे बनवा सकै छी, जाहि लए हमरा किनको आर्थिक सहयोगक आवश्यकता नहि अइ। ओहि गामक लोकके राति बिराति बीमारी भेला पर मधुबनी या दरभंगा तऽ दौड़ कऽ नहि जाय पड़तै, प्राथमिक उपचार तऽ भऽ जेतै। अपन गाममे जे बच्चा कोनो कारणसँ नहि पढ़ि पबैए या स्कूल नहि जाइए तकरा लए किछु कऽ सकै छी। हम ई सैद्धांतिक गप नहि कऽ रहल छी, हम एहि लेल कहि रहल छी एहि दृढ़ विश्वाससँ जे वैयक्तिक रूप पर हम जनै छी जे एकटा छथि हमर मिथिला यूके कल्चरल सोसाइटीके सदस्य, जिनकर पूर्वजक मकानमे नहि केओ रहै छनि तऽ टूटि रहल छनि, ओ अपन घरके ठीक करा कऽ जे हुनकर गामके पिछड़ा वर्ग या गरीब वर्गके धियापुता नहि पढ़ि पबै छै, ओ 50-40 टा विद्यार्थीके बच्चाके बजा कऽ पढ़बबै छथिन। ओकरा आबक मोन करै ताहि लए ओकरा शामके नाश्ता देल जाइ छै, ओकरा कपड़ा देल जाइ छै। बहुत छोट चीज छै, लेकिन जँ एकर भावना, एकर विचार, एकर उद्देश्यके पाछाँ जेबै तऽ जँ हमसब एक एकटा प्रवासी मैथिल जे बड़ा आसानीसँ एतेक काज कऽ सकै छी, जे करऽ लागी तऽ सोचियौ जे हरेक गाममे 50 टा बच्चा शिक्षित भऽ जेतै। ओहि 50 मे सँ जे एकटा डॉक्टर भऽ जाइ छै, एकटा इंजीनियर भऽ जाइ छै, हमरा लेल तऽ ओ हमर जीवनक सबसँ पैघ उपलब्धि है। हम अपन धियापुताके डॉक्टर इंजीनियर बना लेलहुँ से हमरा लए ओतेक पैघ उपलब्धि नहि अइ। जे ओहिमे सँ एकटाके बना सकलियै तऽ हम अपन जीवनके सफल बुझब। एहि दिशामे एहि भावनासँ जे सोचू तऽ बहुत किछु कयल जा सकैए। आर्थिक रूपसँ हमर सबके जेना यूकेमे मिथिला कल्चरल सोसाइटी अइ, अमेरिकामे एकटा संस्था छै, एहिना आनो देशमे छै, सेहो सब किछु मदद कऽ सकै छै। 100 करोड़ 1000 करोड़ तऽ नहि दऽ सकै छी हमसब, लेकिन जे पानि पड़त से तऽ योगदान कऽ सकै छी। ओहिमे एकटा बहुत पैघ अड़चन अबैए जखन किछु करक चाहै छी, जे मिथिलामे या बिहारमे या भारतवर्षमे राष्ट्रीय स्तर पर सेहो कोनो एकटा विश्वसनीय मंच नहि छै जकरासँ हम सम्पर्क कऽ सकी। उदाहरणके लेल जे मानि लिअ हम कहलियै जे हमरा 2 लाख टका अइ जे मिथिलाके उत्थान लए या प्रगति लए हम देबक चाहै छी, ककरा दियै, कतऽ दियै, जाहिपर हमरा विश्वास हुए जे ई 2 लाखके उपयोग सही तरीकासँ हेतै। ओ मंच जब भेट जाइए तऽ खाली आर्थिक नहि, बहुत तरहक सहयोग प्रवासी मैथिल कऽ सकै छथि आ करऽ लए व्याकुल तऽ नहि कहब लेकिन आतुर जरूर छथि। छोट छोट चीज जेना हम उदाहरण देब, हम कहबे केलहुँ जे हम बहुत सैद्धांतिक आ बहुत पैघ बात नहि करब, जे धरातलके बात छै ओतबे पर अपनाके सीमित राखब, कियाकि हम अपने ओहिसँ पैघ नहि उठि पेलहुँ हँ। हम डॉक्टर छी, भरि जीवन डॉक्टरी केलहुँ, अहूठाम आबि कऽ कंसल्टेंट भेलहुँ, तऽ जे किछु विद्या अनुभव हम अर्जित केलहुँ भारतमे पढ़ि कऽ एहिठाम काज कऽ कऽ, आब अन्दरसँ इच्छा होइए जे एकरा जे मिथिलाक डॉक्टर छथि, जे बिहारक डॉक्टर छथि, तिनकासँ हम बाँटी, शेयर करी। कहाँ करब? अपने विश्वास करू, आइसँ 10-15 साल पहिने जहिया कहियो छुट्टीमे हम जाइत रही तऽ पटना मेडिकल कॉलेज चूँकि हमर अपन संस्थान रहल अइ, तऽ ओकर कर्ज उतारक उद्देश्यसँ ओकर डिपार्टमेंटमे जाकऽ 2-3 टा लेक्चर, 2-3 टा डिमॉन्स्ट्रेशन करैत रही व्यक्तिगत स्तर पर। ओहिमे की राजनीति छै, की कारण छै, हमरा लागल जे ओतेक लोकके नीक नहि लागि रहलैए जे बाहरके आबिके ई तऽ इंग्लैंडसँ अबै छथि तऽ हिनका होइ छनि जे हम सबसँ बेसी पढ़ल लिखल हमही छी, आब नहि कऽ पबै छी। मिथिला कल्चरल सोसाइटी हमर तैयो ओहि दिशामे प्रयासरत अइ। हमर सभक एकटा जान पहचानके मित्रे छथि, मिथिलाके गाँवमे स्वास्थ्य केंद्र बनेने छथि, ओहिमे हमर संस्थाक सदस्यगण जखन छुट्टीमे जाइ छथि 1 दिन 2 दिन समय दै छथिन, ओहिठाम निःशुल्क परामर्श लए, चिकित्सा शिक्षा लए ट्रेनिंग दै छथिन, ओहिठामके चिकित्सकसँ गपशप करै छथि आ अपन अनुभव अपन ज्ञान हुनका सङ्गे शेयर करै छथि। एहने एहने काज इंजीनियर छथि ओ कऽ सकै छथि, IT के बहुत लोक छथि ओ कऽ सकै छथि। एहिठाम हमसब कंप्यूटर किनै छी, लैपटॉप किनै छी, 2 साल भऽ जाइए बदलि लै छी, ओ हमसब जाकऽ अपन अपन गाममे विद्यार्थीके या विद्यालयमे दऽ सकै छियै, जाहिसँ ओहिठामके पढ़ाइमे आसानी हेतै। ई कोरोना कालके एकटा बहुत पैघ लाभ भेलैए जे ऑनलाइन शिक्षा बहुत भऽ गेलैए। गामो देहातमे आब ऑनलाइन शिक्षामे ओहिठामके विद्यार्थियो सब धीरे धीरे सीख गेलैए। तऽ ओ इंजीनियर की डॉक्टर की शिक्षक की विश्वविद्यालयके प्राध्यापक बेंगलोरमे होथि, दिल्लीमे होथि, मद्रासमे होथि, न्यूयॉर्कमे होथि, लंडनमे होथि, ओहिठामसँ कोचिंग कऽ सकै छथि, ओहिठामसँ 1 घंटाके क्लास लऽ सकै छथि, ओहिठामसँ पढ़ा सकै छथि। ओतबो तऽ हमसब शुरू करी, लेकिन ओकरो लए एकटा मंच चाही जे मिथिलामे एहि चीजके आयोजन कऽ सकय। हम तऽ जेना एहिठामसँ आइ बाजि रहल छी तहिना ओ शिक्षको बाजि देता, लेकिन ओ विद्यार्थी तक केना पहुँचतै से तऽ हमसब एहिठामसँ नहि कऽ सकै छी। ओहि लए अपने सभक सहयोग चाही, अपने सभक अनुदान चाही, ओकरा बिना सम्भव नहि छै। और एहने एहने बहुत तरहक काज छै जे कि हमसब कऽ सकै छी। जँ अतबो छोट छोट स्तरसँ ई सब शुरू कयल जाय तऽ हमरा पूर्ण विश्वास है जे मिथिलाक उन्नतिमे प्रवासी मैथिल बहुत योगदान दऽ सकै छथि, जे महत्वपूर्ण हेतनि, उपयोगी हेतनि आ जे सही मानेमे ओहिठामके जरूरतमंद बालक बच्चा सब छथि तिनका फायदा भेटतनि। अहिना उदाहरण एकटा और मोन पड़ैए हमरा। एकटा हमर सदस्यके पत्नी छथिन से अपन गाममे जे महिला सब छथिन तिनका रोजगार देबऽ लए जे जकरा कॉटेज इंडस्ट्री कहबै, बड़िए बनाउ, अदौड़िए बनाउ, तिलौड़िए बनाउ, से बना कऽ हुनका एकटा मंच देलखिन जे ओकरा ओ बेच कऽ खाली अपन रिक्त समयके उपयोग नहि, एकटा रोजगारोके उपाय भऽ जाइ छै। काज तऽ अनगिनत छै, कोनो अन्त नहि छै ओकर। जरूरत छै, आवश्यकता छै काज करक भावनाके, काज करक इच्छाके आ ओहि दिशामे कार्यरत रहऽके। ई सब किछु पक्ष रहए जे प्रवासी मैथिल कऽ सकै छथि मिथिलाक उत्थान लए आ करऽ लए तत्पर छथि। अपने ई मानल जाय हमर बात जे तत्पर छथि। जहिया कहियो अपने सब कतौ ई शुरू करब तऽ बहुत सहयोग हमसब देब जहाँ तक भऽ सकत आ जरूर देब। एहिपर विचार कयल जाय, जँ भऽ सकय तऽ हमरा सबके ओहिसँ अवगत करायल जाय आ जँ अपने सब किछु अवसर दऽ सकी, हम पूरा प्रवासी मैथिल खास कऽ यूके के तरफसँ कहि रहल छी, तऽ हमसब ओहिमे किछु सहयोग दऽ कऽ अपना आपके सौभाग्यशाली बुझब, अपने सबके आभारी बुझब। हम कोनो एहसान मिथिला पर नहि कऽ रहल छियै, मिथिला हमरा पर ई एहसान कऽ रहल छथि, मैथिल हमरा पर एहसान कऽ रहल छथि जे हमरा मिथिलाक भूमि लए किछु करलके अवसर दऽ रहल छथि। बस एतबे हम कहब। अपने सबके बहुत समय लेल भगवान अपने सबके संस्था और मैथिल समुदाय के और प्रगति करथुन और उत्थान करथुन। और पुनः एक बेर कहब जे हमरा सबसँ जे बनि पड़त से अवश्य करब, खाली हमरा सबके मौका देल जाय आ मंच देल जाय। नमस्कार, एक बेर फेरसँ भारतीय एकता मंच के बहुत बहुत धन्यवाद।